Artist was not able to read or write. हँ, से पोजीशन तऽ रहै। ओ ककरोसँ पढ़ा कऽ पाठ याद करै आ 5टा नाटक के कंपटीशन होइ, 2टा बंगला, 2टा हिंदी, 1टा उड़िया, 1टा मैथिली, एतेक नाटक के कंपटीशन होइ। जयश्री टेक्सटाइल एकटा कंपनी छै ताहिमे, आ ताहिमे मैथिली नाटक फर्स्ट करै सबके पहिल बेर। घटकैती नाटक के लिए हिनकर कमल जी के, कमलकांत झा, कमल, कमलाकांत झा। कमल नहि, कमलकांत, कमलकांत झा। घटकैती एकटा जयनगर नाटक छै बड़ा। हँ, कमलकांत झा, हँ। हँ, हुनकर घटकैती पहिल बेर केने रहियै। करीब 20 मिनट के विद्यापति पर एकटा अथी रहै, एकटा सीन, आ तकर बाद वएह नाटक रहै, आ ओहिमे 60% of the artist was illiterate and that stood first out of all these 5 dramas. तऽ ताहि तरहे परिश्रम कऽ कऽ तखन जे से तैयार, ओ हमर अलग एक्सपेरिमेंट छलै। ओहिमे गुरुनाथ जीके एकोटा नाटक नहि केलियै। ओहिमे जतेक नाटक छलैए अहाँ सबके, जे ई ब्लेम नहि आबि जाय जे अहाँ खाली गुरुनाथे झाके नाटक करै छियै, ओहि प्लेटफॉर्म पर सभक नाटक करै छलियै। आ ओहिमे से ई कोशिश करै छलियै जे जे राइटर आबथि, बजबै छलियनि हँ राइटरके जे आबि प्ले नहि कऽ आबै। तऽ कए कए गोटे कहलनि जे आइ तक सक्सेसफुल नहि भेल। अक्कूके जे छै अथी, एकटा नाटक छै एना कतबा दिन, एना कतबा दिन, शुरू शुरू के नाटक ओ आगि धधकि रहल छै। आँय? आगि धधकि रहल। आगि आगि धधकि रहल छै। आगि धधकि रहल आगि छै। धधकि रहल। अक्कू हमरा कहलक जे आइ पहिल बेर हमर नाटक सक्सेसफुल भेलै, नहि तऽ कतहु नहि भेल छलै। कक्का कहिया गोविंद बाबू संगे भैयारी अइ, ताहि दुआरे तऽ जे से औरो औरो एकटा प्रदीप जी के छनि टुन्नी दाइक सोहाग, गीतक किताब छै ओ, हूँ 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 लेकिन ओ नाटकेक रूप मे लिखने छथिन, ओ केतनिया केने से रहियै। हँ। प्रदीप जी कहलनि हमरा एतऽ ई बुझले नहि छलै जे ई नाटको भऽ सकैया। तऽ एहि तरहे ओ ओहिठामका हमर छलै। औरो औरो जतेक नीक नीक राइटर सब छथि सबके, बाबू साहेब चौधरी कुहेस और बहुत प्रबोध बाबू के चोर, बहुत नाटक केने छथिन सालमे एक। सुखायल जाय नव पल्लव आ कुहेस दुनू हुनके तऽ छनि। ओ देखियौ जे ओहिठामक हमर एकटा अलग एकटा छलै अथी तऽ, लेकिन ओहि जमानामे कलकत्तोमे जे जे नाटक अच्छा, हुए। ओकर नाटक के समय सेहो लम्बा होइ छलैए तऽ किया तऽ कुहेस सब नहि, लम्बा लम्बा हमर एकटा सबसँ लम्बा नाटक जे हम केने छी, हमरा लाइफके एकटा अचीवमेंट अइ ओ, मिथिला नाटक मुंशी रघुनन्दन।